कैला तू पानि सबमे हाथ देबऽ जाइ छी हैं जहन सर्दी एते भेल छौ तोरा। अरे बौआ, आओर सब तऽ ठीके छै, हमरा कनि बीपी के दबाइ आनि दिअ। अच्छा पठवा देबो हम। तऽ मायके कोन काज धंधा करऽ पड़ै से बैठले बैठले सर्दी लागि गेली, ठंडे एते बाहर में, तऽ हम अहाँ की करबै? अच्छा ठीक छै, हम दबाइ पठवा देबै, हम चलै छी, ठीक छै? ये सुनू ने, गोरकी कही नया साल में घूमऽ जायब टोला के संगी सब जरे। नहि काज छै, कतौ नहि जेतै, और आइ के दिन कोनो बाहर भीतर नहि, कहियो घर में रहतै बैस कऽ। अबै छी हम बाहर से। आय माय, एकटा बात कहू तऽ। नहीं नहीं, धिया पुता है, संगी साथी सब टोला के सबके बेटी जाय या चलि जाती तऽ की भऽ गेलै? देख कनिया, धिया पुता के बात नहि कर, आइ काल्हि समय साल बहुत खराब छै। हमर बेटा कहलकै ने नहि जेतै घूमे लए, तू नहि जेतै, ओ अपन जुति नहि चला। तऽ अहाँ अपने बेटा के पक्ष लेब ने, हमर बात थोड़बे सुनब। आइ काल्हि कनिया बोहरिया कहै छै माथे पर बैस कऽ तांडव कर। ए चल अली। हाँ गोरकी अभी न अलै ह। चल ना, ओतऽ तकल मिल जतु कहूँ। नया साल के तो पार्टी मनाबी के है। हाँ एकदम पार्टी उर्टी मनाबे, एकदम अच्छा से गाना सब पर डांस करब। हाँ। हाँ। ये गोरकी अभी न अलै। गोरकी तो नहीं अलै। न होइ छै तऽ चल ओकरा घर से लियब छी बोला। चल का घड़ी। चल। एकरा एहन पीस खोजलो से नहि भेटतै। एकरा पर जे कने खर्चा कऽ देबै ने, ई तेहन चीज निकलतै ने तकर तऽ बाते नहि भऽ सकैए। एकरा पर कने खर्चा कऽ कऽ एकरा जुआन बना कऽ मोटगर नौरी कमा सकै छी हम। पसन्द आयल ई गजब के पीस छी, गजब के। तऽ ई भेल हमर आर ई अहाँके। ए जो आइ से तू एकरे संगे रहिए। हम नहीं जाबै। ए नहीं जाबे तू। नहीं जाबै। ए निकलू आइ से ई पूरा ढुआ हमर। जो आ जल्दिए घूमि कऽ चलि अइहे, बुझले? हमर बेटा कहलकै नहीं जाय ला, तू नहीं जेतै, बुझली ना? अपन जुति नहीं चला तू। माय जाय दियौ न, सब आयल है देखबे करै छी, जते जल्दिए चलि अतै। गे दाई जाय दे ना, तुरते जाबी तुरते चलबी हमनी सब। चल की गोरकी चल। हाँ के मम्मी जाइयो। हाँ जो। चल। तोरा जे मन करै छौ ना मौगी, तू वएह काम कर। मतारी बेटा दुनू एके रंग, घूम फिर नहीं जाती धिया पुता तो घरे में घुसी आयल रहती घुस। तब नया शिकार कहिया एतै? नया साल से रंग बिरंग के शिकार भेटतौ तोरा। जो और नया शिकार के इनका हमर मूड तो खुश कर। बस अहाँ टेंशन के लिए करै छी, एहि बेर नया शिकार जे एहन देब ने से अहाँ सोचि नहि सकब, कहियो देखने नहि। तहन फेर इंतजार कथी के? शुभ काम में विलंब कैसा? निकलो अभी निकलो। ठीक है बस एते। आई गे अपने सब तो घूमे लागी निकलल रहल है, आ यहाँ कथी करे चल अइले? गे रुके ना, हमर राजा अभी है। गे अपने से तो बहाना करके निकलल छले ना घूमे लागी ना, चल ना घूमे। तनका देर रुक नहीं हो अभी है। गे आई घूमे वाला दिन तू कथी रज्जा रानी के चक्कर में पड़ित रही छे? गे तनका देर रुक जो ना, अभी तो होते रास्ता में होता है। जानू रास्ता में कथी, हम तो चल एलिए। देख लिया चलली ना जानू। हाँ गे जाही गे जानू जाही। जो गे जानू जो। अभी छिया। हाँ जो, जो, जो। जल्दी आई है। है अहाँ सब आउ ना। जाओ अहाँ सब उन दुनू गोरे बैठ के बात करब, हमनी सब उन कबाब में हड्डी बनेने जाइ छी। हाँ तो से तो जानू। हाँ। Happy new year. Happy new year. अहाँ लेकिन बड़ी बढ़िया चमके छी गे। चमके छी? हाँ। आई हल्का लिपस्टिक लगेलियै। हल्का लगेलियै तब यह लगै छै, पूरा जे लगा लेबै तब केहन लगबै। तऽ सोचू ना। आ सुनू ने कथी कहै छियै, हम कनि चलू ने बाहर घूमि कऽ अबै छी अपने सब। हे मम्मी हमर मारकुन बोलतै आ साथी सब जोड़े आयल छी, कथी कहतै? ओ कनी के कह दियै? ओकरा कहबै? हाँ तब चलब के। नहीं नहीं कहबै, कहि देबी तब तऽ प्लाने खराब भऽ जेतै। प्लान? कथी के प्लान? नहीं मतलब मजा अपना सबके किरकिरा जेतै। ए कह दै छी मगर। अच्छा ठीक है चल कह दै छी। केना प्लान गड़बड़ा रहल है, नहीं गड़बड़ाई देगा गे। उ सब कते देर से बात करी है। हमरा यही से बड़ा पिच चढ़ित रहे लभर वाली छूट से। एगो बात कहियो गे? कह ना। हम घूमे जाइयो? गे हमरा सबके छोड़ के तू सब घरे जाओ ना। आ गे तोहर मतारी आबे न दैत रहलौ त केते जिद क के हम लैलियो तोरा, आ तब तू केना कहै छै हम अकेले जबी घूमे, ओहो में हमनी के छोड़ के? तनके देर में घूम के चलब ना, तू कहूं ना जाइबी हमनी के छोड़ के, बुझले? गे जाय दे ना। गे नहीं गे नहीं जाय दे न त एकर मतारी जेहन नहीं जे अपनी के वाली रहे न देती। तू हमरा घरे अभी न जाइए, हम आबू ना तब जाइए। त तोरा चलते हमनी सब एनिए बौआइत रहौ। ताले ना तू सब अपना घरे रहिए, हम आबू ना त साथे चलिए। के नहीं भेलै? चलू ना जाइए ना, हम कहै छु ना न जो। कहीं नहीं जाई के। चलू ना। नहीं जो ना गे। ए चलू ना। केना बजै छी अहाँ? जेना बाजै के चाही तेहने बजै छी। गे गोरकी न जो न तोर माई हमनी के मार गे नहीं जो ना गे गोरकी गे उ चल गेली। चल हम भी दाई के बुला के लबै छी जल्दी चल। रमोल बाली बौआ एला घर? नहीं आले माय। आई है तू my छ कि कथी छ से कह त, कखन गेले छौरी अखन तक घर नहीं एलो। हमर बेटा मना करे छले नहीं जा दही, तोरा बड मन करके जा दही। माये धिया पुता है उ, कहू त ओकरो बुझ पड़ले नि जे अइला बहुते बेर भ गेल। कहलक माय जल्दी अभी तब न जाय देलियै या। जल्दी के मतलब 3 घंटा होइ छै। चलि अती माय, अहाँ नहीं परेशान होउ न। हमरा तू और ब्लड प्रेशर बढ़बै के चक्कर में छै, हम बुझै छी ना। चल गे गेदाई गे गेदाई गेदाई, ओइ गोरकी के एगो छौड़ा लेके भाग गेलै। बे कखन? हमनी ओइ बने रहली छौड़ा आली ओकरा लेके भाग गेलै। भेलौ छन में छनाक भेलौ। अहाँ सबके भरोसा पर हम गोरकी के जाय देलियै। अहाँ दुनू वही छलियै त केना कोई उठा के लऽ के चलि जतियै? अहाँ सबके रोकऽ के नहीं चाही। हम ओइ छौड़ा से केना जीततियै? हमर बेटा बुड़बक छलै, तू त काबिल छी। आब किछो भेलो तू जान, हमरा नहीं मतलब। माय चलू ना रमेश ल चलै छियै, कहै छी ओकरा चलू ना। हम नहीं जबो, तू अपन मन के मौजी छ, तू जो हमरा मन खराब है। चलू ना बौआ अहीं सब चलू। लेकिन इहो बढ़िया पीस लेले है राजा। बस अहाँ के हम कहने छली, भूल गेली अहाँ। ए चल तोरा पर नाज है हमरा, एखन बेहोश छौ। ओ तो खुआ पिया देली है की? अब खिएबी नहीं तो केना होते तो। ए चल तोरा तोहर इनाम भेट जेतो, गजब के लकेला है। लेकिन तो रमेश बउआ, या रमेश बउआ। अरे की भेल? जुलुम भ गेलै। देखियो ना गोरकी के कोनो कोन छौड़ा उठा के लऽ के चलि गेलै। हाँ पता लगा दू ना ये बउआ। अच्छा रहू, हम जे छै ओना हमरा बुझल है कि ई काम के कऽ सकैए। चलू हमरा तर। चलू बुआ ये तू हमरा साथ धोखा कैली। हे धोखा धोखा सोखा कुछ नहीं होई है। बस के तो ओहन हम कते के दऽ देली, पहले हमरा तो शुरू कर दू। लड़े जो तोरा हमर समाज के खराब करबे हैं? चल तू हमरा टकरा में तू हाथ लगा रहा। बस बस क्या बॉस बोला? ए बॉस कोने है बोला? अभी आबि रहल है। बोला ना तू तकरा बजे तकरा बजा आइलो आई बीचे बीच में चीज ले तोरा फेर केला। बस कथी ले ना भूखे छे रे? हैं तोरा कहे रही छी घूम फिर नहीं जो, तोरा बात में आबि के जे हम तोरा नहीं पठेने रहती ताहि हमरा ई दिन देखऽ पड़ित। के रहलू ई छौड़ा जोरे तोरा चिन्ह जान के ना भऽ गेलौ? कह तऽ केना तू संगत कैले? ई काम चरम सीमा से ऊपर चलि गेल छै। ई नया साल, वैलेंटाइन डे, फन्ना ढिमकान के चक्कर में लड़की सबके लऽ जाकऽ ई काम होइ छै, बुझलियै कि नहि? आ ई बच्चा सब बुझि नहि रहल छै ई बात के। एकरा सबके एहन एहन ठाममे धकेल देबाक चाही ने कि जीवन में कहियो वापस नहि आबि सके। बॉस की हो रे? क्या हो बॉस? वाह बॉस हमर कौन? वाह की बात? ए ई लड़की फेरी वाला धंधा अहाँ करै छी? इहे पतित बिजनेस है अहाँके। रमोल वाली अहाँ सब एतऽ केना केना भेलै रे? बस पता नहीं सब कतऽ से चलि एलै। अहाँके लिए नहि डराइ छी, अहाँ तऽ जे कहने छी से करै छी ने हम। तऽ आइ रे रे पतित, तऽ तोरा हमरे बेटी भेटलो रे। आय हमरे बेटी के उठा के लेबे तू? ओ हमर बेटी छियै, बेटी। आइ तक ल जे जते के उठैने होबी अहाँ की ओहो तऽ केकरो बेटिए होतै, केकरो माइए के कोइक से पैदा लेने होतै। एहन पतित छियै अहाँ, एहन पतित छियै अहाँ यौ। अपना इज्जत पर पड़ल तऽ इज्जत आ दोसर के इज्जत इज्जत नहीं। दुनिया में कमाई खाई के कमी है, एते घटिया काम करल ला अहाँ उतरि गेली। घिन अहाँके देख के आइ से हमर घर वाला नहीं, यहाँ के बेटी नहीं। रमेश एहन आदमी के हम शरण नहीं देबै। चलू एकरा सब कड़ा से कड़ा सजाय हम दिएबै। हाँ पुलिस के फोन करू। एहन एहन काम करऽ वाला के घर वाला रहे बेटा रहे केकरो चिन्ह के जरूरी नहीं। पुलिस के फोन करू। नहीं नहीं रमेश, नहीं नहीं ई क्षमा योग्य नहीं छै काम। नहीं पुलिस के फोन नहीं करू। नहीं अहाँ जे छै अहाँ एहन कुकृत काम केने छियै ने, एकर कोनो माफी नहीं। हमरा एकटा मौका दिअ। नहीं हमरा सबके माफ कर एहि दिअ। अपराध के कोनो क्षमा नहीं, सजा है कि घर वाला के मुंह देख के हम माफ कर दिए आ एते के बेटी के साथ अन्याय भेलै तै के सजाए। अच्छा कोई बात नहीं, आबि रहली पुलिस आबि रहली। आबि रहली ना, एकरा दुनू के कहियो लऽ जेतै।